तऽ इएह नर्सरी छै जाहिमे हम घुमय लए एलहुँ हँ। देखियौ कते बड़ा नर्सरी छै, लगभग 1 एकड़मे फैलल छै ई नर्सरी। ई लखनऊके वाला रास्तामे छै, मधेपुर वाला रास्तामे। और ई पूरा नर्सरी अहाँ घुमाबै छी, एक एकटा प्लांट सब देखाबै छी। आब ई नर्सरी से बाहर जा रहल छी हम। देखियौ कते सुन्दर सुन्दर प्लांट सब छै। मन तऽ होइए पूरा प्लांट एक एकटा खरीद के लग चलि जाय एतऽसँ। देखियौ ई सब सबटा पेड़ सब छै, बिक्री के प्लांट सब छै, सबटा बेचैए वाला छै। बड़ा बड़ा गाछ सब छै सेहो सब ई सब बेच रहल छै, अहाँ खरीद सकै छी। मेन गेट छै हिनकर, इम्हर पूरा गाछे गाछ पूरा भरल छै। आम से लऽ कऽ लीची, नींबू, मतलब यूनिक पेड़ सब छनि हिनका लग। ई लगभग 1 बीघा में हिनकर नर्सरी छै, देख लियौ। आ लगभग हमरा लगे कोनो प्लांटे नहि छै जे हिनका लग अवेलेबल नहि छै। आ जे एहि सबमे देखियौ आताके पेड़, तऽ ई कोन पेड़ छियै, अनानास, कोन कोन तेजपत्ता, आंवला, पलाश, सब रंगके पेड़ ई रखने छथिन ई नर्सरीमे। आ ई अथी के ई कोन, ई कोन पेड़ छियै यौ? नहि, ई पत्ता किछु अलग लगैए एकर। ई तऽ छियै अथीके पेड़ ने, की कहै छै ओकरा? आ बेल, बड़का बेल छियै ओ, तें पत्ता सब बड़ा बड़ा छै। बड़का बेल लगा, लेमन, एहिमे पूरा नींबू सब छै। ई देखियौ, ई पेड़ तऽ हम लऽ गेल छियै लेकिन लगलै नहि। इहो पेड़ हम लऽ गेल छी, इहो सब लऽ गेल छी, लेकिन हमरा लगैए बड़के बड़के साइज। ए यौ, बड़का जे ई फूल यऽ, इहो सब बिक्री यऽ? अरे वाह, लगिते नहि छै, सएह दिक्कत छै। बड़के साइजके लऽ जेबै तखने लागत। ई पेड़ देखियौ कते सुन्दर ई लागि रहल छै अड़हुल। तऽ अहाँके 12-13 किस्मके खाली अड़हुल टा भेट जायत। ई पूरा हिनकर नर्सरी छनि, बहुत सुन्दर नर्सरी छै। देखियौ फूलक गाछ, ई पूरा गुलाबक गाछ सब छै। ऐसे पूरा एलोवेरा के प्लांट सब छै। ई बड़ा बड़ा ई तऽ हमरा लगैया दालचीनी किछु के गाछ छै। ई बहुत बड़ा जे छै लीची के गाछ छै। इम्हर बाकी जे छै इम्हर देखियौ, ई सब सबटा एलोवेरे के प्लांट सब सबटा छै। ई सबटा रंग बिरंगा गुलाब, गुलाबक गाछ सब छै। बाकी बहुत सारा प्लांट छै नर्सरी में। देखियौ इम्हर शो के प्लांट छै। ई पूरा प्लांट सब शो वाला प्लांट सब छै। देखियौ सब सबटा नर्सरीये के छै। ई लखनऊ के बगल में ई नर्सरी के छै। देखियौ कते सुन्दर सुन्दर प्लांट सब छै। ई सब सबटा बिक्री के लेल छै। ई जगह पर देखियौ पपीता, ई ऑल सीजन पपीता छै। और गाछ सब देखियौ कतेक छै, कते सारा गाछ सब छै। ई नर्सरी में लगभग हमरा लगैया ऑलमोस्ट सब पेड़ छै। अहाँ जे पेड़ खोजबै ई नर्सरी में अहाँके मिल जायत। और देखाबै छी अहाँके पेड़ सब। ई सब देखियौ, और गेंदा सब, ई ऑल सीजन गेंदा छै। ई अहाँके 12 मास 36 दिन फुलायत गेंदा। देखियौ और पेड़ सब, ई सब सबटा नर्सरीये के छियै। गुलाब सब, ई देसी गुलाब छै। बाकी और भी पेड़ सब छै। देखियौ इम्हरो पेड़ सब लागल छै। ई लखनऊ के बाद जे मधेपुर वाला रास्ता छै, ओहि रास्ता में ई छै। आगा अखन ई हमरा भेटलथि हन। आगा चलू देखाबै छी और कोन सब पेड़ छै। सब देख, ई सब सबटा नर्सरी कते सुन्दर ढंग से नर्सरी के बनेने छै। बीच से रास्ता निकलल छै, एहि साइड में कल गाड़ने छै। ई पूरा नर्सरी छै। देखियौ प्लांट सब कतेक सुन्दर ढंग से रखने छै, सजेने छै। एहिमे सबटा हमरा लगैया कतऽ गेलथि यौ? देखियौ ई पेड़ सब, वाह। ई सब पूरा गमला में देल प्लांट सब छै। कतेक सुंदर लागि रहल छै। ई गमला कतऽ से अनै छियै यौ? ई सब बिक्री वाला गमला छै कि खाली शो पीस के लेल? ई सब सबटा बिक्रिये वाला छै गमला सब? अच्छा, हम अहाँके लऽ जाइ छियै। देखियौ, ई सबटा गमला सब ऐसे पूरा एतऽ से देखियौ। ई पूरा ई कै कट्ठा में नर्सरी है यौ? छै कम से कम 10-12 कट्ठा में। नहि। तऽ 10-12 कट्ठा तो अहाँके इधरे छै, ई 15 कट्ठा तो इधरे छै। ओहियो से ज्यादा? हाँ। लगभग 1 बीघा में ने? हाँ, 1 बीघा से ऊपरे छै। आ देखियौ, ई सब कमला गमला सब छै। इहो गमला सब बिक्रिये के यऽ? ई केना यऽ गमला? कौन सा वो गमला? ओ गमला सब अथी वाला जे यऽ, मिट्टी वाला? सब दाम के है, 30 रुपया, 50 रुपया, 100 रुपया, जैसा लीजिएगा वैसा दाम। अच्छा, आ ई कोन माटि मिला रहल छै? भूसी है एहिमे यौ? बड़ दिनके बाद अहाँ लगेलहुँ ने? पहिले तऽ अक्सर अबै छलहुँ। एखन बात छै जे ऑल सीजन मैंगो सब यऽ कि नहि? हाँ, सब छै। सब चलू। आगे लगल छै। आगूमे कहाँ देखलहुँ? ई कटहर गाछ, ई कटहर गाछ सब यऽ? हाँ। अखरोटके गाछ सेहो रखने छी? हाँ। गाछ तऽ अहाँ सबटा रखने छी, वएह छै जे टाइमसँ फड़िते नहि यऽ। टाइम से फलते तऽ नहि। अथी सब अपना कमे होइ छै। ऑल सीजन मैंगो सेहो अहाँसँ लऽ गेल रहौं। चलू ठीक छै, जे भी छै। एतेकमे अहाँके एकटा ओ फड़ै तऽ छै, लेकिन ओ टिकै नहि छै यौ ऑल सीजन मैंगोमे, ओकर की कारण छै? नहीं कुछ, वो अपने आप अपने पेड़ जब होते ना उस लायक, तो वो अपने आप रुक जाए।